वही चो सार हम खेत पाटले ने आ सार चबुक ने सार अपन खेत पटबै हवे रुक। वही चो हम खेत पाटले ने ई पटबै हवे, हम खेत तो सुखले है। कही चो की कहू सार चबुकना है ने, वही चो अपने खेत पटवा के सोची दोसर के भूखले मारे चाहिए। ए बही चो कटेबो नहीं करे बाहु पाओ, कटेबो नहीं करी बाबा। कही चो कथी करू कटेबो नहीं करी, चबुकना है ने। ई सार कते तान के बांध देने, ईटिया बा पत्थर सब ही घुसिया देने। बाप रे बही ये रे। ए की बात है, कथी कर छी रे? खेत पटबै छियै। आइ रे तू खेत जे पटबै छै, हम हाँ। जे देखी त हम अरे हम कते पानि के मेहनत पानि लै छी खेत में, तू खेत पटबै छी रे? त हमर खेत सुखले रहता आइ है। रे तू कैला कटै छी रे? हमर खेत पर सुखले रहते से कहू त। हाँ? रे, हम पूछी तोरा। हाँ, कथी बोलू? आइ रे त हम एक बहने छलियै, तू कैला कटलही? त हमर खेत सुखले रहते, अहाँ अपन पटा लेबै, हमर सुखले रहते। आँय त तोरा के कहलकौ काटला? आँय? हम बान्हि के पानि चढ़ेने छी, तू कैला कटलही? त हमर खेत पर देखी त सुखले पूरा। त तोहर के सुखल अबै छै, हमरा मतलब है कि हम अपन खेत देखी, तोरा खेत देखियौ। त हम अपनो खेत के देखम ने, हमर खेत देखी त पूरा दिया अपन पटा लेलियै। हाँ? अरे हम तोरा खेत के क्या देखियौ, तोहर खेत अपन तू पटेबे, हम जे पानि बान्हि के लऽ चढ़ेने छी त तू कैला कटलही? हम काटबे करबै। रे त कहलियौ सुनै नहि छी तू चलाबे। कर आइ, आइ कथी कहै छियै? ए बहिरा, कथी आइ? ए कथी आइ? हम हम ए बैठो मत तार के। रे कथी अपन हम अपन खेत हम खेत कटबे करबै। आइ हम कटबै, कटबे करबै, कटबै त आइ रे तू रे तू कटबे कथी रे? तार हम बहने छी। ए, कटबे। हम कटबै। रे, हम देखी। कटबै। ए, हम सुन, कटबै। सुन। हम कि पानि बन गेल तू लग लग हम ना, तू केना बनबै? हम बनबै। आ, तऽ हमरा खेत में तू रे। रे, हम बनबै। छोड़। नहीं, हाँ, छोड़। हम छोड़। देखी, हम कट। हम कटबै। मारे, मारे हमरा। आय, तब हमारा वाला। आय, कोदार लगा काट दो। ए, मकई देख ले, ले काट। तू कन्या मार। ले, माथा से काट ले। तू मारा। ले, सार हम बनबै, ले। तू पकड़ कन्या। नहीं काट दो। अरे हम कटबै। ए, तू काट नहीं, तू छोड़, तू छोड़। ए, जा। तू छोड़, हम कटबै। ला। ले, कभी ना तू कन्या मारा त। आय, काट तू दे काट। छियो। आय, तू मारा काट, कन्या। हम बनबै, ले। बान्ह त तू। काट। हम कमर दबा से त काट। ल कट लिए। आय, कट लिए। कट मार के हमरा नहीं बांध। ले हम बांध देबै। तू हम मारबो। हाँ। हाँ। तू हम मारबो। हाँ। आय, आ तू हमरा मारबे। हाँ। आ तू हमरा मारबे। हाँ, हम अपन खेत कटाए, हम अपन खेत पटाए। कट। कौन सा चल? चल पंच ला फैसला होते। चल फैसला, चल। चल पंच ला। जकरा गलती होते तकरा जुर्माना, चल। चल तू चल। चल। तू धकले छोले। हाँ। तू चल आ तू फैसला। कोदार जमा करै छै। तू चल हाँ, फैसला चल। तू ओहिया। हाँ, चल होते फिर, चल। चलो। चल। ओहिया फैसला करै छी, चलो। हाँ, चल। चल। चल सर। चल, ए, तू कोन बाप ला जेबे? चल। चल सर, तोरा बाप ला लऽ चल, चल। कोन बाप ला जेबे? चल। ओ। हाँ, हाँ, की भेल, की भेलौ? हम खेत पटवा गेलिया। हाँ। ई हमरा उठा उठा बाजार के मार लग। कैला फैसला मार? करू। हाँ। तोरा माल कोई? हाँ, ई मार लग हमरा। पहले सुनो, हमर बात सुनो पहले। अच्छा। देखियो, हम छलिया बान्हि कऽ अपना खेत में पानि चढ़ेना। अच्छा। ई छोरा की कैलक? हाँ। जा कऽ हमर बान्ह काट के अपन खेत पटेबा। कहू हमर गलती के एकर गलती? अब हमर खेत सुखती त हम छोड़ देबै। अच्छा। यौ पहले सुनू। हम्म। ई बात कह, देखियो हम जे है बान्ह के पानि चढ़ेने छली ने। हाँ। हमर पड़ जीते त अपना पटा लेते। क्या ठीक बात है कि नहीं, नहीं, बात तो जायज है। आँय? आ मान के ई जे है हम खेत में पानि चढ़ल होबे, आई काटि देलक हमर खेत। आगा वाला तऽ पटेबे करत। आँय? अगुआ पटेबे करी। नहीं पटेतै? अगुआ अगला पटे दे, पिछला के पछा से हाँ। पटल। ए, केना बात करछौ बाबा हो? आ, तो ई रे, पहिले पहिले केना होतै? उ बात। हाँ, एगो बात कह। हाँ। एहिमे तू चार गो भला आदमी है गांव समाज के, हाँ। ओकरा तो पूछी केना हुआ गलती बात हम नहीं, बतिया। नहीं, सही बात। देखो मान के चलो हमर जे है खेत में पानि चढ़ि गेल आ तब ई जाकऽ काटि देलक, एकर जिम्मेदारी चली है। आयो अरे सुन त, अगर एकरो खेत कनिका छलै पाटि गेल, हमर खेत पूरा सूखि गेल छलै, दरार छलै पड़ि गेल, कहले कनिका पानी चुआ दै छी, कनिका रहती है हौसला बढ़ि जेती धान। अरे, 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 हम दुनू के हम भाषण कखनो सुनल छु। नहीं। हाँ। रुक। एकरा, एकरा, एकरा पहिले समझाओ एकरा। देखो, देखो केना तो करै भड़का छली। मत छी। भाई, पहिले ओकरा हमरा इज्जत है कि नहीं से पहिले कहता। इज्जत होता, बैठो। आय, हाँ। तो बैठो, ई लाठी पहिले छोड़। लाठी कहाँ छोड़? कोदार जाय के पकड़े। कोदार लाथा। हाँ। लाठी कोदार लाके माइट जैसे काटा आयर पा। अच्छा सुन। हाँ दोनों मार के लिए ना हम मार लगई। आया हम देखो पहले हम मार नहीं कलियो। के कल के ई झोरा कोदार लक। अच्छा एना कर पहले हम बात सुन ला तो कोनो फैसला कर। चलो हम चलो हमरा बीच में चल। तो हम कहै पहले बात हम सुन। देखो उ छोरा जे है बल जबरदस्ती झगड़ा के हम जे है उ कथी छले ना। आई ना सुनता तो मोटगर छी कि उ मोटगर है? मोट तो गलती हमरा नहीं थपड़ा बेसी। सुन हम हम बात सुन पहले। सुन हम हमसे बात नहीं बुझी। हम आदेश ना का देश ना हम वोट तो हम नहीं देल उधर को। अरे वोट तो दे ले तो वोट तो ओले तो जीतली हम। अरे इज्जत हमरो राख ना। इज्जत तो तोरा कथी चाही? मुर्गा देबो बियर देबो कथी चाही तोरा? मुर्गा बियर तो दे 4 गो बियर भेलो 2 किलो मुर्गा। बड मारलै मारलिए नहीं तो उहे धकला धकली भ गेलै। मार कहाँ भेलै से? नहीं मारलै नहीं मार नहीं भेलै। कोई पूछा तो ओकरा मार नहीं भेलै तो हमारे संग कहे ओकर गलती भेल ना तो मार लागल भ गेल जे चलो मान जेबे। हां चलो न बौआ। हां तो सब तो मार तक क लेला है। हां है ना। देखो वास्तविक बात यह है कि गांव घर में जकर खेत आगा रहे है हाँ। ओकर खेत पहले पटी। हाँ है ना। गलती तो तोरो भेल छौ कैला कि ओकर खेती पूरा एकटा कोन मात्रे बाकी रहि गेलै। हाँ। तोहर खेत में आगा छौ तोहर खेत ढुलकान छौ तो पानि तो नीचा में जेबे करते है ना। तो पंच में चलि आयल छा तो हमर बात आया पूरा गाँव समाज ओकर बात कहतो तो मानबो ना। जे कहबो तू सब से होते केना भाई जे कर उ जे कह रहल छै बढ़िया होते से कर मिला दह त मिल जेते ठीक रहते। बौआ चुबुक ना। हां हां कहू तोरो एना नहीं छलो करे के। एगो बात कहू तो हमरा ओना करे के नहीं छै लेकिन ओकरा ओना करे के छलै। अब देखो उ बच्चा है बच्चा है आइ 4 गो धिया पुता है एकरा। 4 गो धिया पुता है दुइया टा की 4 गो है। ए बात कह आइ हमरा जे कहै छै गलती है एकर गलती है कि नहीं है? तू ओकरा धिया पुता कहै तू तो धिया पुता है उ धिया पुता भेलै ने तोरा आगा में केना के धिया पुता है? 4 गो धिया पुता है। ए 4 गो धिया पुता है दुइया गो धिया पुता है कि 4 गो धिया पुता है? अरे दुइया गो त आ दूटा की भेलो? उड़ेर गेलै ओकरा लक किया? हमर घर वाली। अरे लबकी है लबकी के दुगो। हां लबकी के दुगो। अरे त पुरनकी की हो गेलो? पुरनकी त उड़ेर गेली ना। हो पुरनकी भाग गेलै दुगो पुरनकी के है आ दुगो लबकी के धिया पुता त 4 गो नहीं भेलै। आ तोरो अरे रमोल वाली रहो भाग गेलो। रमोल वाली त कत वाली रहो? ए बाप रे विराटनगर वाली हो। विराटनगर वाली रहो। हां ये रमोल वाली हमरा त नंबर केने रहा उ एक दिन। अब ई पंचायती होई के नंबर ले ले कर छे रे नहीं से बात उ बात गलती बोली नहीं त्या हितैषी रहे ना। अब हितैषी भ गेलै। हां ठीक है बौआ अब बाल बच्चा वाला बात छोड़। हां गांव समाज ना ये बात कह दो ताले हमर खेत नहीं पटतै ताली पैर खून लगे छै तो हमरा वे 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 बात नहीं हम कर रहल छियै। मारा सबको मिल के एकरा तू हमरा नेता वाला का देखो ये बात गलती हो जतो गलती। चुप फैसला हमरा कर दे। आया तू जे कहबो से मान जेबी हम बात नहीं मान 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 माने पर हम बाप के आया हम पूछी तो गलती करके वो तो ओकरा सजा के हमरा सजा हो छै। अरे तो तो देखो देखो ई बात तो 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 सुन ना सुन ना सुन ना। हां कहते तो उमेर तोरा बेसी हो। हां वो धिया पुता है ई धिया पुता है एकरा ओकरा में मार के तो गलती तोरे पर नहीं तोरे तू तो पूरे बात एगो बात कहियो कह ना हम तोरा अपने छोट नहीं छियो। अरे तोहर बाबू हमरा से 2 दिन के छोट रहे। आय तेना करो ना हमहु तोरा 2 थप्पड़ मार के त हमरो से गलती भ जेतै ले ना ना। हां ना मारबो त कथी गलती। अरे भाई तोरे पांचों के मारबे रे लोग सब देखता है। नहीं तू तू का जो धिया पुता है उ मरल के तो वो गलती में तू गलती नहीं मानता है। देखो यार मारी दा दे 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 चटनी ई पांच बजे बात ना करता है। छौरा कह दे छियो हथकड़ी लगवा देबो हम। वाह हां कथी तब गांव समान छ ना। हां मानत त पड़ते तना केना रे बुआ मंजूर हो कि ना? मंजूर है तू जब जे कहबो से हमें मंजूर है। तो अपन पटा लिहा एको रे पटवा दिहा बुझल कि ना। तो अपन कोदार ला तो अपन लाठी ला आ दुनु भाई पहले गला मिला। आया इधर के मुनासिब बुझा के बने बात बुझा ना बुझा तो भाई हो मिलना जरूरी है ना। तो जरूरी है नहीं मिला मिला जे पहले हमर जे पखिनका जे है हम बोल जन लगा के बनैली तो जन हराम के देता है। हम बात सुन ना तोरा खेत में पानी चहर गेल सब ना। हे बुआ अखन तू नहीं पटा के खेत में पानी या जब तू पानी पटवा द। तक पानी नीचा चले ते खेत में से पानी नीचे एकरा पटवा द। हां तो पटा लिया मंजूर छौ ना। हां ठीक है ले हाथ मिला दुनु तो अपना खेत में पानी खाट लिया ले हाथ मिला ठीक है। अखन गला मिल जा तो बाद में अपन हाथ मिला दुनु कह चुरा अपन दुनू पड़ोसिया हाँ, छै अपन चल, चल चल। दुनू के खेत पटा चल, खेत पटा हमरा लै पहिले छी। पड़ जेतै हाँ। त तोरा पटा देबो। हाँ तो बेराबाजी पटा ले। हाँ, रात में तू, रात में तू होई है। हाँ तो रात में कई बजे? 12 बजे 1 बजे खा हाँ, के खाना खा के। कथी छै पाकल?